रनना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं और की भेलै तऽ खुश कतला छियै नहीं बुझलिया नहि अपना बौआ के इंजीनियर के हँ आ जे छै से लड़की वाला देखै लए आबै छै से तऽ कहै लए अहाँके बिसरिए गेलहुँ अहाँ लड़की देखने छियै बाप रे लड़की लड़की के जे ठुमुक ठुमुक चाल चलै छै केसे जे ओकर जे छै से तरवा तली खसै छै हंसै छै तऽ जेना लगैत रहै छै हीरा मोती झरै छै तऽ ये आइ बर त्योहार जे आबै छै हँ तऽ अहाँ ई की होलिया करने छियै कोन आँ? कोन भैया जी एक अपना ई नहीं पिन लेबै गमछी लए लेबै चप्पलो पिन्ने छियै अहाँ अरे एते मेजबान तऽ ने आ ओ केस दूर केना भकरुआ जोका करने छियै कनि सीट लेबै तऽ नहि हैत सीट लेबै एते तऽ ने एतऽ ओहिसँ पहिले नहि करबै या एतऽ तब जेबै अहाँ बनै लए तब दुनू रानी गप सब करू ने आबै छी केहन छियै अहाँ तऽ बकलोल के बकलोले रहि गेलियै बुझलियै कि नहि कहै छी तऽ ओकरा उतना बात बुझै नहि छै हमर कनिक रा नीक बनू ने यै की बनल छै भकलुआ जोका मर में जाने दे बनि लेबै ने आब कहै छै मर मेजबान आ मर मेजबान के आबै देरी हेतै ये हेलो केना मुँह पिन्है छियै की करै छियै अहाँ कहू तऽ ओ गमछी पिन्हैये रहबै तरमे खुशी से जे छै शायद हमर मोकरा मुड़ी नहि समझ हमरा भागा सुन और बुझलियै कथी कथी देता की की जा एकटा मोटरसाइकिल ई ढोंगवा मोटरसाइकिल जे यऽ अगाड़ी मे हाँ से मोटरसाइकिल और कनिया के सोलह भरि के छौंक और कथी देतै ये हौसली हौसली और कथी देतै कान मे अहाँके एतऽ डाँड़ तलिक झुमका हमरा ये आ ओकरा हम तऽ कह हमरा भावो के अहूँ जे छियै ने हमरो बना देबै ने ये अरे अहाँ तऽ कते देवी जकाँ लगै छियै तऽ देवी जकाँ लगै छै तऽ हमरा घर गहना कुछो नहि ने छै ये घर गहना बियाह हेतै तऽ अहाँके एक दिन लए जा खा अथी दोकानमे सोना दोकानमे मेड़ हैत हमरे में रह देबै सुनू ने बैठू ने कहू चाय जे छै हँ चायमे बिस्कुट दए देबै हँ आ बिस्कुट सब खाल भए जेतै तऽ एकटा बीड़ी सिगरेट दए देबै हेतै ने आ नाश्ता नहि देबै नाश्ता गप सप पटतै तब ने तऽ ये अहाँ कहै छी हम देख के एलियै गाड़ी देतै गहना जेवर देतै तऽ आब की गप सप पड़तै कनिया एकटा बात छै गड़बड़ छै मिल नहि मिल रहल छै कोन बात छै एहन जे नहि मिलै छै बाजारमे शहरमे जे छै से आधा धूर जमीन अथी कहै छै आधा धूर एक कट्ठा जमीनके बात छै ओहि पर बात अटकल छै एक कट्ठा जमीन ये बाजारमे जेतै ये ओहिठिना घर बनेबै ये, नहि अपना आर के छोड़बै। दुनू गोटे जेबै ओहिठिना रहबै कनि दिना बाजार घुरबै ये, अहाँ तऽ अपना आर के एना के केहन बात फोटो करलियै। खिचेबै हे तऽ एक कट्ठा जमीन लेबै आ घर अपने से बना लेबै बौआ इंजीनियर छियै तऽ नौकरी करतै ने हाँ से बात तऽ ठीके कहलियै हाँ इंजीनियर छै तऽ अपने से घर बना लेतै की नहि आ मोटरसाइकिल देतै तऽ तू कोनो थोड़ी चढ़ता अपने आर के ने चढ़बै मोटरसाइकिल मारबे की अहाँ पछाड़ी मे बैठबै हम अगाड़ी मे बैठबै अहाँ पछाड़ी मे बैठबै हम अगाड़ी मे बैठबै अहाँ अगाड़ी मे बैठबै हम पछाड़ी मे बैठबै सपना सब जे अच्छा रहू ने कथी आबै देते कते टाइम मिले ये आब घड़ियो तऽ नहि लगान छै जे हम टाइम देखब कते बजे कहने रहियै से चलू देखबै चलू तऽ 12 बजे से ले तऽ अच्छा चलू बाप रे बाप बाप रे बाप अखनी तलिक मेजबान आर नहि ले कते लेट भए गेलै कहियो फेर ओ नमस्कार नमस्कार बाप रे हम इंतजार करैत करैत इंतजार करैत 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 तऽ लॉकडाउन रहे ना बैठू ने बैठू ने बैठू ने लड़िते लड़िते थाकि गेलहुँ या ओ, रुकि जाओ हो घर दुआर तऽ ठीके छ बासो तासो बढ़िए देखै छियै वैसे गाय अथी भैंसके परो छै, गाय माल देखै छियै बेसिए छै। लड़को बढ़िआँ छै। हँ, लड़को नीके रहै देखै मे की। इंजीनियर के सुनै छियै, इंजीनियर करना छै। यो पैर हाथ हमरा धो। तऽ बुझतियै तऽ तोरे लबितियै, लेकिन सुनलियै कहलकै जे इंजीनियर। पैर हाथ धो ना। ए जूता पिन्हने छी हम तऽ। चल धोइ लै छियै। कहू समाचार। एकदम ठीक छै, अपने से अपने कहू की छै? बहुत बढ़िया। ए, लिअ बैठू ने तऽ अपने बैठू। अपने हाँ, लड़का का हाँ। भाई भेल ये? हाँ, हमी नमस्कार रामलाल। ए की नाम छी भाई का? भाई के रामपाल। रामपाल। कते में पढ़ैया भाई अहाँके? थोड़ ऊपरे छियै, हम 6 महीना के जेठ छियै, ओ 6 महीना के छोट छियै। तर्रे ऊपरी, तर्रे ऊपरी। तोरे ऊपरे छियै, ठीके छै। नहि पढ़ाई की अहाँके भाई के? पढ़ाई जे छै हाँ। कनिया ये मर पढ़ाइयो कनियो अरे, पूछै ओहो छियै? कनिये के पूछै छियै। कनि कनिया जे छै से हमर पढ़ल लिखल छै की तते हम नहि बुझै छियै। नहि नहि, ठीक छै, ठीक छै। नमस्कार। नमस्कार। नमस्कार नमस्कार। बैठल जाउ, बैठल। बैठू ना। अपन बौआ कथी में पढ़ै छियै? इंजीनियरिंग पढ़ै छै। इंजीनियर, इंजीनियर, इंजीनियर। पढ़ैया कि इंजीनियर भए गेल यऽ? पढ़ै छै, लास्टे ईयर छै, आब कनी दिन में नौकरी मिल जेतै। ले ए, दिनेश कही तू आब। खेत आर नापै छै हमर बौआ आबै छै। नहि नहि, इंजीनियर खेत नहि नापै छै। ये घर बनाइ छै, यहाँ तऽ बीच में की बाटो की बनाबै छै, बोलैत घर रहै छै। बनाबै छै, ठीके छै। ए, तऽ कहिया ओ केना की छै तऽ आओर सब? और सब ठीके छै। आब की पूछै लए चाहै छी? इएह कि आब लेब देब कहिया सब हेतै? क्लियर भए जेतै ने? नहि ठीके छै, रुकऽ ने, ओकरा पढ़ाइ पढ़ि के बात खतम हेतै से सब बुझऽ पड़तै ने। लास्ट पढ़ाइ छै- year, last year, last year. Year बुझि गेलियै। हाँ। लास्ट ईयर। हाँ ये। Last year. लेकिन वैसे अगर घरे वाले बेसी होइ छै, ओकरे से लोक पढ़ै। हँ तऽ छै भैंसवा। सुनू ने। हाँ कहू। तऽ ठीके छै, आब की केना छै तऽ कहिया एतै लड़का अहाँके? आब कनी दिन में चलि एतै, 3-4 महीना और लगतै कोर्स खत्म है में, ओकर बाद चलि एतै। 3-4 महीना लगतै ना, तकर बाद जे छै से अपना आरके ताबत सेट साट कए हाँ, कऽ आ एक बेर फोन करबै ने हमर भाई हुर्राक सीना से लेतै। कोइ बात नहि, ठीके छै। तऽ की लेब देब यऽ से बात सब आ कहियौ। लेब देब तऽ भेलै रे एकटा ढोंगबा मोटरसाइकिल। हाँ। ढोंगबा एकटा जे हम कनि फ्रेम देखा दै छियै एकरा। हाँ ये देखा दियौ ना। 16 भरि कनिया का बुलकी अथी कथी कहै छै ना रहै छै? नथिया। नथिया, नथिया। आर का वेदना गप भेल रहे ना चौक पर? भेल रहे। से आ तहाँ से जे छै से लड़का के एकटा जूता बेल्ट। ये अहूँ जे छै ने जूता बेल्ट करै छियै, जूता बेल्ट किए छै कहू ने? सोना के औठी। हाँ, सोना के औठी से सब तऽ गप भेल रहे कि अरे नहि? सुनू ने भेल रहे रामलाल तऽ ताहि जी। दुआरे तऽ हम एकरा लए के सुनू तऽ, एलियै। एने सुनू ने। बैठू ने, बैठू ने। रामलाल जी। जी। सुनू तऽ लेनदेन कनि बेसी भेलै की सर? आब ई बेटी वाला छियै। और बहिन छियै। तोरी लेन देन बेसी भेलै। लड़को हमर इंजीनियर छै की? इंजीनियर छियै। अहाँके बुझलियै। एकटा बात कहै छी। सुनू ने। अपन बौआ बहुते तेजगर छै ने प्रेम यार? बहुत तेज छै, तब तक इंजीनियर पढ़ै छै। ए, एके बेर अहाँके 5 क्लास पास करिते रहि गेलै। नहि ठीके छै, ओ बात सब तऽ कोनो बात नहि छै। आब ओ जे छै बेटी वाला कोइ भी होइ छै तऽ ओकरा बहुत खर्चा होइ छै, दुआर पर खर्चा होइ छै, अहाँके दिअ पड़ै छै, से सब होइ छै। आब ओकरो 3-3 टा बहिन छै ने। तकर ठेकेदारी लेने छियै हम। नहि बुझलियै। सुनू ने तऽ अहाँके दुनू घर जे जोड़बै तऽ दुनू घर जैसे नहि टूटे तेहन हिसाबसँ बात कयल जाउ। आब अहाँ एक बेर कहबै कि से 5 लाख टका कहै छियै, 1 कट्ठा एहि बाजारमे जगह कहै। दुनू घर का जोड़े के जहन बात छै तऽ दुनू घर का सुलेशन लए कऽ जोड़ि दियै ने कि नहि? अहूँ जे छियै ने बुद्धि नाम के चीज ये हाँ, सुलेशन लए कऽ जोड़े छै घर के, कोनो अथी लए कऽ जोड़े छै ये? हाँ, अहाँ सब बातचीत नीक से करू, मिला के दियौ ना। ठीके छै, वएह मिलाइए कहै छै। आब अहाँके अहाँके हस्बैंड कहै छै कि से सुलेशन लए कऽ जोड़बै, एहनो बात सब होइ छै। ओकर बात में की पड़ै छै? अहूँ ठीक जे है। छियै ने कखनो मुँह पटर पटर बोले लगै छियै। अच्छा ठीके छै। अच्छा दीपक एने सुन ने, क्लियर होइ छै तऽ होइ छै, नहि होइ छै तऽ हम ओतेमे नहि सकबै की। सुनू। तोरा वही लए लाबलियै। एकरो बहिन जे छै ओहो पढ़ल लिखल छै, कोनो अनपढ़ गवार नहि छै। कतेक पढ़ल छै? एस एल सी देलकै ये। एस एल सी देने छै आ हमर बौआ कहाँ इंजीनियरिंग पढ़ै छै? इंजीनियरिंग करै छै। ओ तऽ ओकरा से उमेरोमे छोट छै ने, ताहि दुआरे से देलकै। ओहो पढ़ेबै, ओहो सब अहाँ घरमे तऽ अहाँ सब पढ़ेबै तऽ आओर बढ़िआँ बात छै। ए हमर बौआ छै इंग्लिश बजऽ लगै छै, बजिते रहै छै कि नहि? कथी ला बोलै छियै What do you do? Going to good morning. बाप रे कते तेजगर चीज हँ, ठीके छै इंजीनियरिंग करै छै तेजगर हेतै सब चीज मिल गेल छै एक कट्ठा खेत हमरा बाजार में जे किने हे केना छ हँ एक कट्ठा जगह कहू कहै बात छह। करू अहीं 5 लाख टका, मोटरसाइकिल, सोना आ तब एक कट्ठा खेतो बाजारमे नहि सकबै हम। हमरा आओर सुनू जे ने। तीन टा बहिन छै की? बियाह ई करै लए। ओतेक मे नहि सकतै। अहाँके जे छै 10 धूर जगह अहाँके बाजारमे करतै, पैसा कुछ कम करऽ पड़तै आ मोटरसाइकिलो अहाँ कहै छियै, कोन मोटरसाइकिल कहलियै? ढंगवा मोटरसाइकिल। नहि, हम करब, छोड़ि दियौ। 10 धूर 1 कट्ठा जे कहलियै तऽ ओहोमे 10 धूर कहै छियै। नहि सकब हम, नहि करब ई बियाह। की करतै आब? अपन सब सम्पत्ति बेच कऽ दए देत अहाँके तब हेतै? कनि मिला कऽ कहू ने। आब अहाँ सब नहि बुझलियै, काल्हि खुमा अहूँके बेटी हेतै, अहूँके शादी कतहु करऽ पड़तै, ताहि हिसाबसँ। पर अहीं बेटी के शादी छी कि एकरा? ओकरे छियै। अहाँ ओकरे बड़ा मजबूरी मुँह बेचारा- पुरखी करे बीच में कि नहि हे? बोलि नहि सकै छै बेचारा, की करतै? बजल नहि तेहने होइया। अहाँ, तेहने हम। दुनिया इएह करे ताहि लाबै दुआरे हम छै। पढ़ल लिखल के लाबलियै वही खातिर। हम जब बुझियै तऽ हम असगरे अहाँ दुआर पर क्लियर कए कऽ चलि जैतियै ने। तऽ 1 कट्ठा जमीन देला नहि सकबै? नहि सकब हम, 10 धूर। सोना देला नहि सकबै? सोना तऽ खैर दए देब, लेकिन एक सोना कट्ठा जमीन नहि देतै? देतै। सोना देतै तऽ बगैर सोना के बियाह है ने हँ। हेतै? सोना देबै, हमहूँ कहै छी देबै। सोनो देतै, गाड़ियो कहलक अहाँ, गाड़ियो देतै। फेर ढंगवा गाड़ी हम एना नहि करू देखबै। ने। की? नहि बुझलहुँ। हमर जे जे हम गप सब मिलबै छियै। सुनू ने। कनेर छै ई, नहि देखै छ? ओए सुनू ने, ओ गप सब मिले तऽ कनि चाय बना के आउ ने, जाउ ने। हमहूँ जे छियै ने, पानि पिलकै तऽ नहि भेलै। पानि पिलकै कि नहि पिलकै? पानि पी के चाय दिअ पड़तै ने। जाइ छियै ने, जाइ छियै हम। लिअ, बैठू रामलाल जी। हमरा जे छै ने, हमर कनिया बड़ बुझै छै। नहि, से तऽ देखा से बुझा गेलै। एना सुनू। डिग्री पढ़ने, डिग्री। से बुझा गेलै, अपने कनिया आयलै जखन तखन रामलाल बुझा गेलै हमरा। रामलाल जी, कनिया गप पर रहबै तऽ कुटमैती नहि हेतै। अहाँ हम मर्दा मर्दी गप करू ने। एकटा ई छै, दीपक छै, अपना आरू मर्दा मर्दी गप करू ने। और तीनू गोरा तऽ मर्दे छलियै, ओहिमे एकटा लेडीज छलियै तऽ अहाँ की बिकै यौ? कुछो नहि बिकाइए, लेकिन ओ आओर सब हौ। वएह नहि मिलऽ दैए। सुनू ने। बात से छै। एकर गार्जियन, एकर परिवार छै। की रामलाल जी, गलत कहै छी? हँ। अहाँके परिवारे कोनो डिसीजन लैए ने घरमे? परिवार हमार जे छै डिसीजन लै मे, बाप रे बाप, घरमे बड़ी माहिर। ठीके छै, लिअ तऽ। तऽ क्या सुनू ने। दिक्कत केना छै, की छै? तऽ की भेलै? तऽ उएह 10 धूर रहल जाय जगहमे गप फसल छै तऽ। 10 धूर मे नहि आयत। 10 धूरमे 4 कोठाके मकान बढ़िआँ से भए हमर बाप इंजीनियर छै। ओहि 10 धूर मे कहू तऽ नक्शा बनेतै कि घर बनेतै, घर बनेतै कि नक्शा बनेतै? नक्शा बना कऽ तबे घर बनाबै छै। घर नक्शा अलग अलग नहि बनाबै छै। ए, आ ओहिमे गार्डन लगेतै, गार्डन मे फूल लगेतै, तऽ ओहिमे कार राखतै। बड़ सपना छै, ताहि दुआरे 1 कट्ठा दए देबी। अहाँके 10 धूर कते अपने से जमीन कीनऽ यऽ पड़तै। बाजारमे? हँ। अहाँके कते जमीन यऽ बाजारमे? हमरा नहि छै, किनबै आब। ताहि दुआरे हुनकर जमीन पर लोभ करै छी। 1 कट्ठा जब 10 धूर दै छी तऽ नहि भेल? केना नहि कह कि सब तोरा बोले नहि मिलतै। कहै छै 1 कट्ठा, 1 कट्ठा 10 धूर दै छियै तऽ नहि भेलै? नहि गुस्सा हो, एहनहिए होइ छै। मांगे वाला बहुते मांगे छै, समयमे आबै छै तऽ ठप चलि आबै छै। हम हे कोनो नाजायज नहि मांगै नहि छी। नहि, अहाँ नजर नहि मांगे छियै, लेकिन वएह छै, कुछ कम करऽ पड़तै जे हिसाबसँ कहलहुँ। नमस्कार दर्शक महानुभाव लोकनि, मैथिली कॉमेडी के ज्वार भट्टा आने वाला चंदन मिश्रा चैनल का जो अपने सब सब्सक्राइब, लाइक अगर नहीं करना छी तो अपने सब देरी नहीं करू, जल्दी सब्सक्राइब करू। अपने सबका नया नया वीडियो देखे ले मिलते और इंटरटेनमेंट करे ले मिलते।